एकटा गिछाइन जे छै हमर घरोवला कमा कऽ देतै आ सबके देतै एकदम सब किछु करि कऽ। हमहूँ छोड़ि दै छियै, आइके बाद कुछो नहि करबै, सबके नौकर छियै करि देबै। छोटकी देखियौ, अखनी तक अगने बाहरै छियै, खाय लए कखनी बाहरबै? आँय, हम तो अङ्गना बाहरै छियै, अहाँ कोन चीज करै छियै से? अहाँ दादी नियन बैठल छियै से? कनी पानि छीट दियौ ने अङ्गनामे तब अहाँके बाहरू बापके धूल नौकर उड़ै छियै छै। से? देखियौ, एकरा हम कुछो करियै, एहि पर झगड़ि लेबै तऽ बुढ़िया कहतै कि कथी 24 झगड़ि घंटा लेबै? दुनू टा झगड़ा करैत रहै रोगी छै। तऽ करू, नहि तऽ फरमाइश नहि करल करू, समझि गेलियै? आइ ये हम बड़ छियै तऽ फरमाइश करबै तऽ की कथी? बुरा लागैया? तऽ बुरा लागै छै ने, तऽ हमर मन छै, हम जेना मन ठीक छै तेना छै, करबै। पानि छीट कऽ अहाँ बाहर। बड़ छी तऽ की अहाँ दादी नियन हुकुम चलेबै? दादी नहि तऽ नहि हुकुम चलबै छै। अहाँके सएह कमबैया आइ तऽ अहाँ हमरा मतलब कि झिझकारै ओ, छियै। हमर सैया कमबै नहि छै तऽ अहाँके सैया किया निकम्मा नियन बैठल यऽ, निठल्ला नियन? निठल्ला नहि तऽ बैठल छै ने। लोकके कमेला खाइए। तऽ हमर सैया बैठल छै, हमर पेट भरै छै ने, सैया भरै अहाँके छै। सैया बैठल यऽ ने, तऽ हमरा कथी लए फरमाइश आइये। करै छियै? केना झाड़ू की लगबू, भऽ रहल पानि छै कि दाइ दाइ, हमरा अंगना में कोन नौटंकी डरमी भऽ एना सुनू तऽ माय ये, हम खाली करियै जे कनि आ धूल मिट्टी उड़ै छै, पानि छीट कऽ बारि दियौ, कनि खाय लए बनबू जल्दी। तऽ हमरा की कहै छै, हमर सैया कमबै छै तऽ हैया ओ हेन टेन से हमरा उकटऽ लागल। आ तऽ कोन छै, हम नौकर नहि छी ककरो से। छोटकी, अहाँ नौकर नहि रहू, अहाँ मलकिनिए बनि कऽ रहू, लेकिन एना नहि बाजै छै। कहलहुँ कि जे हमर भौजी कहलकै रहए जे ये ललमुनिया दाइ, एहि बेर आयब अहाँ दिवाली मनबै लए नैहरामे। तेँ हम देखै छियै ब्यूटी पार्लर गेलियै हन आ सभटा अथी कऽ के एलियै। अहाँ दुनू दियादनी मिल कऽ रहू, एहि बेर कथी? दिवाली मनायब। एना नैहरा सुनू कोन ने। जेतै? हम की कहै छी, एकरा नीकसँ समझा दियौ। ई जे बार बार हमरा टॉर्चर करैत रहै छै, कहियो झटा झोटी भए जाय तऽ फेर नहि कहब जे दुनिया ने दुनिया देलकै। झोटा झोटी करम के पीछा छै। समझाइए दै छै। कहलहुँ कि जे हम जा रहल छी आब तऽ दू हमरा कहलकै कि भौजाई जे एक दाइ आ दू दू गो पुतहु यऽ आ सब दिन अहाँ ओतहि रहै छी, तऽ एहि बेर हम जाइ छी दिवाली मनबै लए अपना नैहरा, अहाँ दुनू अच्छा बहिन ठीक जाउ। छै, अहाँ दिवाली मनबै लए जाउ कि कुछो करै लए जाउ, उएह बात हम कहै खातिर अयलहुँ रह बाहर अहाँके खातिर। तऽ सुनलहुँ कि मतलब कि एतऽ नहि रहियै अङ्गनामे, हम जाइ छी नैहरा। आँय? बुझलियै? जे किएकि कनिया, अबरी बेर एतेक हम जे छै से ब्यूटी पार्लरमे जाकऽ सजि सवरि कऽ तऽ एलियै, कहलियै कि हम जाइ छी, तऽ आब अहाँ जेबै? तऽ हे ने सुनू ने। आँय? हमरा जाय लए दियौ अपन, अहाँ जब मर्जी तब जाइत रहबै, किएकि हमर माय बाप भाय भौजा सब कहलकै जे अबरीके दिवाली नैहरेमे तू मनैया, हमर बहिन आयल छै, सब कोइ आयल छै, बुझलियै? आ बेटी पुतोहु जब जिद भऽ गेलै तऽ आब हम केना कहबै जे हम जेबै? आब जिद अगर करबै सुनू अगर ने नहि माय, जा देबै तऽ हँ। छोटकी छै ने। हँ। छोटकी अपन रहतै, हमरा जाय दियौ, हम कनि तैयार सैयार करै नहि छी। मानबै? नहि, हम नहि कथी मानब। दुनू टा गुदुर गुदुर फुसुर फुसुर करै छियै? कहलहुँ की छोटकी, धुर कथी करबै गुदुर गुदुर? देखियौ, दिवालीके दिन आबै छै, लक्ष्मी सब एना लाइट लगतै, एना कऽ एहि पर राखू ने। कहलहुँ की जे देखियौ, हम जाइ छलियै नैहरा तऽ बड़की के कहै छै जे हम जेबै, तऽ कनिया ये केनाहु कऽ अहाँ रहू तीन ओहो दिना। केना कहाँ रहू? कि माय गे, केना मुँह चमकै छै, एना कऽ मुँह चमकलै हन? पहिले के कहलक ने नैहरा जाइके नाम के कहलक? हमही कहलियै। अहाँ कहलियै कि हमे कहलियै रहे? आँय? के कहलक? माने हम जेबै, आब अहाँ कहलियै रहए तऽ अहाँके तऽ हमे उमर- कहलियै ने, हमर सिया सबके नौकर नहि छियै ने हम, अहाँ सबके बापके जौन छी कि हम सबके सब कुछ करि के देब। अहाँ सब ऐश मौज करबै घरोमे आ मेहमानियो जेबै। कनिया, एना जे बाजै छै से छोटका कोन जे छै से बुझियौ 5000 रुपैए भेजलकै रहए, तऽ कनि खाद वला के देलियै आ दोकान वला रखने आ दिवाली तें दुआरे सिंगार पेटार करा लियो ने जाके। ओने कहाँ 1000 रुपैआ तऽ ओतऽ लगबे कथी? कयलै। एक एक 1000 कमा के देखियौ ने, तब पता चलत 1000 में की होइ छै। कनिया, तऽ बेटा तऽ हमरे छलै ने। ओहो, बेटा तऽ हमरे माय छलै ने। एना सुनू ने। हँ। हमरा नैहरा जाला अथी नहि छै, पैसा कौड़ी नहि छै, कम से कम दिवाली लियौ के सब निठल्ला सामान से लेबै तब ने मांगू। जेबै। दाइ गे दाइ, केना मुँह चमकै छै। कहलहुँ की आँय? की के केना ओ अपन बेगारता रहै छै तऽ कहै छै गदहाके नाना कहै छै, केनाहु कऽ फुसला कनियाके बहिन नहि छ, छोटकी नहि छी, एना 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 खूब अथी कऽ कऽ नहि, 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 लिअ ने, अखन जे छै से ओ हम हाथ जोड़ि कऽ कहै छी, ओकरासँ मुँह नहि लगेबै, किएकि जब नीको बात कही तऽ ओ हमरा झिझकारैत रहै छै, बुझलियै? अहेँ जगना करि कऽ टाँग पकड़ू कि हाथ पकड़ू, लेकिन अहाँ हमरा पैसा जोगाड़ करि कऽ दियौ। दाइ गे दाइ, ई मौगीके हम की करी? एक तऽ टुनकीबा जे बड़का छौड़ा निठल्ला छै, का कोढ़िया, काम नहि करै छै, भरि दिन एहि दूरा दरवाजा ओहि दूरा अरे दरवाजा ने बस भरि दिना एना छियै। ताश खेलै पर रहै छै। हम की करियै कनिया? सब की कहलकै जे बड़का बेटा एना कऽ निठल्ला यऽ, नहि करैए ने तऽ बियाह शादी कऽ दियौ, तऽ बहु होइतै तऽ अपने साइन कऽ देतै, अपने जे छै सब काम करऽ लगतै। अखनी जे हमरा हाथ पसारै लए पड़ै छै छोटकीके, छोटकीके अगाड़ी आइ हमरा नहि पसारै लए पड़तियै ने, लेकिन कोइ बात नहि, जेतै एक दिन कमबै। कनिया, अहाँ चिन्ता एते नहि। दिनसँ कमेलकै तऽ अहाँके बेटा रहियै, आइ बेटा नहि छियै? कनिया, हम कहाँ कहै छियै नहि, केहनो रहै छै बुड़बको तऽ माय बाप लेखे तऽ बेटा बेटे रहै छै, लेकिन हम कहै छियै एक काम करू, आबै छै ने अहाँके ससुर तऽ हुनके से कहै छियै जे हँ, 1500 दैयौ बड़की के। 1500 लबका कपड़ा लेबै, दिवाली सनके दिन छै, बुझलियै? घुमै तुमै लए जेबै सबके संग। तऽ आबै छै ओहो बुढ़वा मुनसा कतऽ जाकऽ बैठ गेलै से नहि जानि, हमरा तऽ किछो नहि फुरैया। ठीक छै, हम आबै छी। जाइ छियै आब। सोहन जी ओहिठाम मुड़न रहै, मुड़न भोजमे गेनाइयो तऽ जरूरी छै। अच्छा, ए घरमे छियै? ए बड़ा हाँ वाली। बाबूजी, माय दुआर दिस गेलैए। दुआरि दिस गेलैए? हाँ। की रहै? ओहिने गेलै, अखनी एलै भाषण दऽ कऽ। अहाँ तऽ अङ्गनामे रहबे ने करै छी, अङ्गनाके लीला रुतबा। अरे तऽ हम तऽ, अरे सुनूथ ने, हम जे छियै हम तऽ पुरुष भेलियै। सोहन जी ओहिठाम रहै मुड़नक भोज, ओहिमे जे नहि जेबै तऽ हमरा एहिठाम के एतै? आ हम जे छै से बूढ़ पुरान, हमरा सबके तऽ जाइए पड़ै छै। बर विचार केना की ओहिमे लगतै भोजमे, ओकर सबके अथी होइ छै, विचार होइ छै। माय तऽ दू फैसली छै ने। हाँ। अहाँ तऽ सब सही फैसला करै छियै, फैसला करू। जब हमे घरोमे नौकर नियन खटै छियै, हमर हमर घरोवला बाहरमे कमा कऽ दै छै, हमर घरेवला कमेला पर घर चलै छै आ सब गिरथै नियन बैठ के खाइ छै। हे भगवान, हरदम ई किया होइत रहै छै घरमे? हमर तब हम- घरवाला तब बाहर, मायके ओकर कहलियै- घरवाला भीतर। मायके पहिले कहलियै कि माय, दीपावलीमे हमे जेबै नैहरा, तऽ हमरा कहलकै, नहि नहि कनिया, तू घरेमे पूजा पाठ करिह। आ बड़का बेटा, बड़का बड़की पुतोह नहि किछो करै छै तऽ ओकरा नैहरा भेजतै। इहो मौगी जे ये ने से हमरा जे कठिया लारनि, कठिया लारनि पाँच करैत हजार रहै टका छै। 5,000 टका भेजलकै, ओने कनिटा जाके खाद वाला के देलकै आ मेकअप अपना ब्यूटी पार्लर मे करवा लेलकै नैहरा जाय खातिर माय। ओ नहि रहै, ब्यूटी पार्लर करवा लेलकै, हिनका माथामे छै। फेर ओ किछो कहथिन, फेर हिनका माथामे एतनि। ई जे सब जे गुत्थीमे गुत्थी जे एना उलझाबै हमे देथिन तऽ गुत्थी- हम हमे कोन कोन गुत्थी- चीज पे अथी देखिए हमे देखते गुत्थी गुत्थी नहि करै छियै। बाहर हमर देखियै। अकेला घर वाला एते जे हमर अथी करै छी शिकायत बुढ़वा लए। देख लियौ केना आँय? बोलै छै। बहुत नीक बोलै छै, केहन पुरका पछिमा तऽ घुरि कऽ। अहाँ केना बोलै छै? अहाँ चिकन बाबूजी, ई बतबू तऽ अगर ई छोट छै, हम कोनो काम काज बतबै छियै तऽ ई हमरा लोलिया लै छै, ओ, टंगिया लै छै। अहाँ अहाँके कहै छै कि नौकर छी से? अहाँके सएह नहि कमबैया, हमर सएह कमबै छै। आँय, अगर आइ ओ बेचारा नहि कमबै छै हमर घरवला, काल्हि कमबै रहै तऽ बड़ नीक, आइ नहि कमबै छै तऽ बड़ खराब। अच्छा सुनू, हमर बात सुनू। जेठ ही छै, जेठके जे छै से छोटोके बात जे छै से कम बेस बर्दाश्त करऽ पड़ै छै। एहि दुआरे जेठके सब किछु देख कऽ चलऽ पड़ै छै ओकरा। तऽ हम ओकरा की कहलियै? ओकर बाप दादा के उपटलियै या कि भाय बाप के खेलियै जे हमरा तऽ- गारि दै छै? हम जेठ केकरो जे छै नौकर होइ छियै छै, से? एहि बातके बुझू ने। आब हम देखियौ नैहरा जाइ छियै, हम पहिले से प्लान बनेने अहाँके रहियै। खोजै लए हम गेलहुँ दूरा पर आ अहाँ जे छै से कोने दौग लऽ कऽ लग छै बिलाइयो देखू, साथ बियाह आब ताल नहि करू, बुझलियै ने? अहाँ पर तऽ होइए कि जे अहाँ होइए जे दाँत काटि लेतहुँ हम, बुझलियै कि नहि? बजर खसो के बाबूजी, बजर खसो बजर। हे, सुनू, पहिने एकरा एकरा बुझबऽ दू। एने सुन। नहि, अहाँ सुनू ने। दू दू गो पुतहु यऽ आ तब की कहैए, मोन होइए दाँत काटि अरे मजाक से नहि, तामस से कहै छी। आँय? तामस से। हम रहै छी बाहर खेती गृहस्थी कए कऽ। आइ सोहन ना, बाबू एहिठाम, एक मिनट रुक। सोहन बाबू एहिठाम जे छै मुड़नक भोज छियै, हम बूढ़ पुरान नहि जेबै तऽ काल्हि एतै हमरा एहिठाम। आ एहि बीचमे तू किया एक सौंसे काम घुमल करू घुरै ने। छी? आँय? कह तऽ ओकरा कहै छै ओ जे हमर सएह कमाइए तऽ ओकरा ओ नोचै छै तऽ ओकरा माय ओ यै, कौआ जकाँ एक काम नोचै छै। करू। बाय। अहाँ भोज छै ने तऽ अहाँ जाउ भोज खाइ लए, हम कहाँ खाइ छी? कहलहुँ कि 2-4 हजार रुपया दियौ, बड़की के नैहरा जैते। दियौ बाबूजी। हाँ, भीख मांगि के दियौ, भीख मांगि के। राखू, हम कनि आबै और छी। एहि बेर के दिवाली बड़की नैहरे में मनैते। अच्छा तऽ और आगि लगा दियौ, ओकरा 4,000 दियौ। एक तऽ ओते हमरा उपाय नहि जे 4-4 हजार हम दुनूके देबै। आ एकरा की करबै हम? लुत्ती लगा देबै? हैं, एहि पुतोहुके लुत्ती लगा देबै? ओकरा कतऽसँ? एक तऽ छौड़ा की केलकै हन जे पिछला महीना में पूरा महीना के वेतन एकरे दै छै, उठा कऽ दऽ देलकै। अहाँके दादा तऽ मेकअप करावल ब्यूटी पार्लर में फैशन। एना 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 हमरा सामने नहि बाजू, एना नहि बा कम से ऊ कम केना ससुरक बाजै बाजू। से अहाँ देखै छियै से? अरे की छियै तऽ साउस छियै जे कथी हो भेलै साउस तेहने छियै? ओ भेलै ने। साउस की बनतै? हम गोतनी बनि जेबै? हमर इज्जत करथिन तऽ हमरा पत्नियोके ने इज्जत करऽ पड़तै। हम बाजि देबै, किछु कहि देबै। अहाँ दू फैसला नहि छी, दू फैसला छी, दू फुसली छी। दू बुढ़िया फैसला छियै, सएह तऽ हम बुझा रहलियै हँ जे दू फैसला नहि बनैले, घर अंगना बेसी काल रहै ले दुनूके नोक झोंक होइत रहै छै। एहि दुआरे जे छै बाहर बेसी हम नहि घुमै। छोटकी के कहलियै जे बड़की, अहाँ देखियौ, बड़की अहाँके बहिन दाखिल भेल, आब जाने के ओकर सैया नहि कमाइ छै, अहाँके सैया कमाइ छै, तऽ आखिर तऽ दुनू दियादनी सोहदर भेलियै आ सोहदर भाय भेलै, तऽ आब जहिया ओकरा कमेतै खटेतै तहिया पैसे पैसे ले करी छै ने, पैसे ले करी सोहदर होइ सुनू, छै। हम नहि जेबै समझलियै? नैहरा। अहाँ, हम नहि जेबै, अहाँ 2-4 हजार रुपया चला दियौ। केकरा? दियौ बड़की का घुरि माय जायत। यै। केकरा देबै? हँ। सुनू ने, कतऽ छै हमर घर वाला? अहाँके कुछो कहि कऽ गेल यऽ? दूर की जाने गेलियै कतऽ गेलै छौड़ा, फोन नहि लऽ कऽ गेलै हँ। नहि, की जाने, हम नहि जानै छियै, लगबै छियै कहलहुँ कि फोन। नहि हेतै ने तऽ ओकरा लोचना के मोबाइल पर करियौ, ओही ओकरे साथे घुमैत रहै छै छोड़ा। देखियौ, हम निकलबै, लेट होइ छै ने, कखनी जेबै तऽ कखनी। जाउ तखन फोन करियौ लोचना मोबाइल पर। पैसा पैसा। कहै तऽ छियै जे छोटकी साफे नहि बुझै छै यौ। नहि हेतै तऽ जाउ ने, जे छै से ओकरा कनि आनि दियौ ने फुलबरिया वाली दादीसँ कनि पैसा उठा कऽ, नहि तऽ ओकरा पुतोहुके कहबै कि जे हमर घरवाली कहलक हन पैसा दै लए, 4,000 रुपया लऽ कऽ आउ। अरे पैंचा के छोड़ू ने अहाँ, किछु पाइ हमरो संगमे छै। अहाँ की जान गेलियै हमर बात? हमर जेठनी जे छै से कखनो अथी नहि रहै छै। बाप रे बाप, अथी बाबूजी, नहि रहै छै। बाबूजी, बात दए तऽ ई दियौ छै ने। ने। कनिया कहलहुँ कि कहियो कहियो ई बुढ़बा बड्ड गहींर छै, जेना छोटकी मौगी छै तेनाही चौंसठ छै, सैये यऽ तऽ की, लेकिन बड़ चौंसठ छै। बाबूजी अहाँके बात हरेक मानैया, आ कहिनो करि कऽ लियौ ने, दियौ ने, जल्दी लेट भए जेतै, हम कहलहुँ फोन की, करै छी। देखियौ आइ बाप माय लेखे आब एगो बेटा जे छै निकम्मे भऽ गेलै आ एगो बेटा कमाइ छै, लेकिन अपना दुनू प्राणीके लेल तऽ दुनू जे छै से बराबरे अरे छै। वएह ने अहाँ कहै छी, किछो करबै ने तऽ लेकिन ओकरो नजरि बेचारी जेतै। बेचारी बड़की पुतहु ततेक सज्जन छै, तेँ ने लक्ष्मीनिया छै। छोटकीके बजबियौ, छोटकीके दिमागमे दियौ जे ई मनसा हिनका जे सठिया छै ने से घरो वाला दै छै, आ हम सब भेलियै बूढ़, हमरो सब तऽ किछु खर्चा पानि छै, जे पैसा- ओकरा कनि बुझा कऽ कनि एने ओहो तऽ सुनू, चाहतै। एतय आबू, एतय आबू, हम कहै छी की अहाँ जे हमर सिया टका भरि लेलकै तऽ अहाँ जाके ब्यूटी पार्लरमे एकदम फैशन करा लेलियै, आ लोक से जे बड़की पुतोहके जे कर्जा उठा कऽ दै छै नहिरा जाइ लए, ओ हम कोनो जिंदगीमे हल नहि देब। अहाँ बड़की पुतोह कर्जा उठा कऽ देबै तऽ हमरो लाबू। हमरा नहि बुझाय जे घर चले वाला समझलियै, हमरो लाबू। आ ये कनिया, अहाँके एको रति लाज शर्म होइए एहन बात कथी बजै हमरा छी? लाज शर्म हेतै? अहाँके घरवला कमाइए, ओकर घरवला की तोड़ फूटि गेलै, बज्जर खसि गेलै, लकुआ मारि लेलकै। बाप रे बाप, ई मौगी एगो बात के तोर नहि बजै छै। वएह ने कहै छी, अहाँ जे कहै छियै दए दियौ सीधे विदा के, से आसान कहाँ छै एहिठाम, पहिले तऽ बुझा जेतै तखने। हँ, एहन एहन गार्जियन होइ छै ने जे बहुत बात जे छै से चुप्पा से करै छै, कोन बाल बच्चाके कते मदद करै छै जे पता नहि चलै छै। अहाँ मरद छी कि की छी, आ घरके मुखिया छी कि कथी छी? तऽ सुनू, ए कनि दया धर्म रखू। अरे ठीक छै, ओ जे छै सोतिया दा छै ने दुनूमे, तऽ थोड़ बहुत राखै। हमरा सोतिया डा नहि छै, हम सीधा जानै छी। ओकरा टका देबै नहिरा जाइ लए, कर्जा उठा कऽ दियौ कि चोरी करके दियौ, कुछो करके दियौ, हमरो लाबू। हम ओते नहि जानै छी, हमर सएह हम कमबै तऽ छै कहै तऽ छियनि जे हिनकर घरवला कमबै छनि तऽ एहि बेरक तऽ ई दरमाहा इएह नहि लेलखिन। कतऽ बुढ़िया आबि के मेकअप फैशन करेला, कथी छियै से? कथी हमरा छियै? हम तऽ हम दुनू प्राणी तऽ पूरा ओकर घर सएह चलबै छी। ओकर सएह एना नहि ओकर किए देबै अहाँ? जाउ, ओहि छोड़ाके नहि हेतै तऽ जे छै से कतहु हेतै तऽ खोजि कऽ अहाँ जे छै से भेज देबै, आ जाउ पैसा लऽ कऽ जे छै से अहाँ चुपे चाप अहाँ रहबै ओहि दूरा अथी लगे, आ जैते बड़की मौगी अहाँ दऽ देबै। रे सुनू। से तऽ हम कहियो हय लए नहि देब, कहियो नहि हय लए बाप रे देब, बाप। समझ गेलियै? की कर से सुनू, कहियो नहि हमर हय बात देब। सुनू। ठीक छै, ओकरा जते देबै ताहिसँ कनि कम ई जे छै से हमे से भूत हय लए नहि देब। केहन छै मूर्ति? बुझलियै? ठीक छै, आ ठीक लऽ छै, कऽ हम जे छै से दऽ देबै अहाँ। कते तोरा कहली सवेरे हम दुआरा साफ करऽ पड़तै, कते आबि कऽ भाषण दए रहल छौ? तऽ भाषण की देबो, घर तऽ छौ बिगड़ल, बुझली कि नहि? केम्हरोसँ सुधारि अबै छै, सुधरबे नहि करै छै, सौतीन जकाँ दुनू लागल रहै छै। छोट पुतहु सबके एना करै छै, घर सुधरल छै सब। तहन छै, ओकरा जे छै छोटकीके आमदनी छै, कहलियै जे अहाँ जे छै से घरमे जे आमदनी कमी रहतै तऽ अहाँ अपनामे से किछु खर्चा पानि नहि देबै। हम की करब, माथा खराब छौ, हम जाइ छियौ कनि बाहर, बुझली ने, कोनो दोसर इंतजाममे माय ठीक छै, जा। हँ सुनी तऽ तोरा के एना मे काज कुछ करैत रहै छी, साफो सफाइ दे, दिवाली एलै है। सब तोरा कारण होइ छौ। हमरा कारण होइ छै? जकर जे छै हमे से की करलियै, हमे अपने सब काम जकर करैत रहै बेटा आ जकर घरवला कम करिया रहै छै ने, ओकरा घरमे एनाही टंटा जे छै से होइत रहै छै, आ सब काममे जे छै से एकदम जे छै से बाधा होइत रहै छी। अरे ठीक छै, कोनो बात नहि छै। तू आबि से कतऽ जा रहल छी? आबि गेलियै। छै। पूछी बे घरवाली सब। मोरे कते है बैग लए कऽ कते है? जाइ छियै नैहरा, अहाँके फोन नैहरा? कऽ कहलहुँ तऽ नहि समझलियै? नैहरा जा की लेबै? अच्छा फोन कऽ तऽ नहि कहलियै, हे, खाली कहलियै सुनू, जल्दी आबू धर। हमर बात सुनू, कोई लहरा तहरा कोई कतौ नहि जेबी, सब एतऽ दिवाली मनेबी। माँ घर नहि छियै? अरे हँ मम्मी की? एक महीना से कहने छै जे माय ये हमरा एहि बेर के दिवाली जे छै से नैहरे मे मना सुन, देब। मौगी हमर आ की तकर तोहर? बाद जे छै से ओकरा मन के बात मने मे रखै छी, सुन, हम कहै ओकर जे छै से ए, नया सब हो जाय, सब सुनही ने। आशावादी ताकैत हेतै। मौगी हमर की तोहर? तोर बाजार खासो तोहर बहुत अच्छे करो, हम हमे कहाँ जे कहै कभी से छी? हेतै कि तू जे कभी तऽ से? कही नहि आ दही पैसा हाँ, तऽ सब जैतै। कोनो पैसा नहि मिलतै, सब एतै रहतै दिवाली में, सब कुछ जे सामान एतै हेतै, मिलजुल के सब गोरे मनेबै, आराम से खेबै पीबै बनेबै, खुशहाली करबै। ई जे कभी नैहरा ससुराल, कोई नैहरा ससुराल नहि छै। अरे छोटकी तऽ एक ओकर घरवला करै छै तऽ उल्टा टंटा करबे करै छै, कहै छै एकदम एगो रुपया नहि ककरो दिअ देबै, ने कोई नैहरा जेतै ने ससुरा, माने ओ तऽ घरके मुखिया भऽ गेलै ना, तूहो भऽ गेलै हँ। देखी मुखिया के कमाने बात ने धरानी आ देखी, सगर बेगरानी। नैहरा जाय के बात सब ठीके कहै छै, नैहरा कोन जेतौ? ठीक छै, एना पैसा सुनू, ने कमाय चलू कौड़ी ने, अहाँ चलू 4000 ने, करा दही, तब हम देखै छियै तुहो कतौ जाइए रहल छी। रे मामी तोहर कहलकै रे आबेला तऽ तैला ब्यूटी पार्लर मे मामी गेलियै, देखै ए छी से सवेर के अयलियै जे जइबै आ से जाके जे छै से मन मे पानि फेरा गेलै। मामी नहि आबे कहलकै एना, बुझली ने? मामी तामी के बात नहि हेतौ, सब एतऽ रहबी, 4000 करा दही, 4000 का कतऽ से टाका रे कमबै? कल्हे हमरा पैसा देबी, एक ककरो हजार दैके खर्चा केलियै से जरूरी तऽ नहि छोटकी छै। तोहर भावो जे छै से ओकरा अहाँ एकदम कमबै जुआरि आबै छियै छै। जे अहाँके फाटैया पैसा दैमे? बैग राखू ने, मतलब ककरो कोई कमबै छै तऽ फ्रीमे कमबै छै, ओकरा फ्री मे मेहनत नहि, नहि हम छै। कहि देने छियै हम जेबै नैहरा तऽ अबरी दिवाली मे नैहरा जेबै। अहाँ जेबै कि नहि जेबै? हँ या नहि बोलू। तोरा अगर नैहरा जा अबरी के कोई करबै। दिवाली में नहरा चलि गेलै ने तऽ घर में आगि नहि लगा देली तऽ फेर कथी? बाप रे नहि बाप। तऽ कोई जेतै तऽ हमहूँ ई जेबै। नगिनिया दैबा हौ दैबा, आब ई हमर घर नगिनिया केना छियै, चलतै ई से नहि। नगिनिया हमरा डसै लए चाहै छै, ई नगिनिया सब कुछ करै अरे डाइनिया बुझलियै? डाइनिया गेमे। छै तें ने। तू करनी न धरनी न अपने की बता छी? रे, हमरा हमे समझ में की नहीं आबै छै। कहूँ रे, हमरा ओकरा कहिए कि ओकर घर वाला कमाइ छै तऽ ओ जब एकदम ई कहै छै, जेतै से ई जेतै तऽ ओहो जेतै, ठीक कहै छौ। ई जेतै ओ नहि जेतै। अहाँ किया साइड लै छियै? हम साइड लै छियै, हम सही गप बोलै छियै। सही गप की करै नौकर छियै? छी मौगी जे अगर नैहरा चलि जेतै तऽ दीपावली के दिन आबै छै, हमरा पार लागत जे घर तर सब साफ सुथरा करबै, दुनू सुनी ने। दूरा पर करबै, हमरा खटनाइ पार लागत अरे ओते। दुनू मौगी कोइ नहि लहरा। खटने ने पार लागत एकटा के तऽ हमर सैयो नौकर छी, हमहूँ नौकर छी, घरोमे करि देब, हमर घरो वाला कमाए के देत। हैं नौकर छी से? तऽ अहाँके मन के बात बताउ कनिया, की कहै हमर छी? मन के की बात- बाजै रे तू? हम- एकर से आइ तक हमरा कुछो बोलबो नहि करलकै, जवाब नहि कथी- लगलकै। कथी- ई कथी कोनो बोलब? हसनिया छियै, चुप दिमाग नहि। खराब हसनिया करतै। एक चिन गिनी दिवाली के ठल्ला दिन में राड़ी सब कहीं के अपने राड़ी छी। बाप रे, हँ, दैबा रे दैबा। आता लड़ाई कर लड़ा। सुनू कनिया, दिवाली के दिन में जेना काई खटखट करै छै, एलो लक्ष्मी जे काहे घर से खटपट जे छै अहाँ विदा कराबै भऽ छी? अहाँ चिक्कन रहबै ने तऽ ककरो औकात नहि छै कि काहे खटपट करि लेतै, समझि गेलियै? सुनू, अपने तऽ अगर जवान हमरा बुढ़ारी नैहरा खराब नहि जायल करै छी। देत ना तऽ ई मुनसो के छोड़ि देब हम आ घरो के देखियौ छोड़ि अहाँ केहन छोड़ दे, हसनिया छी, कुल ठीक के है, छोड़ दे, जो, हसनिया छी। भाग एतऽ से। हाँ ठीक। अरे जो, रे जाग, छोरा। जाग नहीं जा। भागि दियौ ने, हमर सामान छै ने। जाग नहीं, भाग। ओहि ने देख कनिया बात सुन, छोड़ हम दे, जे छै से लड़ाइ झगड़ा कऽ कऽ अगर उठि कऽ जे छै से नैहरा जेबै, उ दिवाली जे छै सुफल से नहि मानत, तऽ ताहि दुआरे आब की करबै, जेनाही कहै छै दिवाली के बादे जेना। नहि, हम छोड़ू। दिवाली के बाद की करे ला जब आ दिवाली में जाइए ला न दै छौ खुशी खुशी, आ दिवाली भए जेतै तब हम की हम करे की करब आब? जा दे छोरा, पिता तू छोड़ा जा। कुछो नहीं, हमरा दिवाली से के नहि हेतौ। और ओ दैबा हो दैबा ओ केना दैबा। घर द्वार हमर चलते, ओ भगवान। हमर आब सुनी ने, हमरा हमरा किछो लै नहि छै। फुराइ छै। हे मैम, हमरा लै छै मौगी के बेसी तोरे लहरा जाके सब छौ, हमरा जना बुझा रहल छै। अरे चकठबा, जवानी से कहियो एकटा बुढ़ापो में गप तऽ है। लोक के बेटा पुतोह आबै छै तऽ कतऽ नैहरे की लोक के नहि, तर नहि, सुनू तीर्थ ने, सब हमरो जगह गप घुमै लए जाइ पाबनि छै। अपनो घर में नहि छै। नैहरा जाय से पहिले नैहरा जाय के नाम हमे लेलियै तऽ अहाँ की कहलियै? खबरदार, नैहरा जाय के नाम नहि ली। हमे मुँह बंद कर ली, फेर अहाँ के कनिया, मेकअप करा के लिए बड़की पुतोह सुनू, अहाँके तऽ 15 दिन भेलन जे नैहरा से, 15 दिन मात्र भेलन नैहरा से। 15 दिन छोड़ू ने, 15 दिन ई सब सब गे माँ, उठ। त्योहार मौगी के सब पाबनि शौक छै। रहै। हे हमर गप सुन, हम फैसला करि देलियौ यऽ, नैहरा कोन जेतौ, अतै जे भी सामान एतै नैहरामे अतै, अपना गाममे दिवाली मना सबके। यदि कोइ अपना मनसँ चललो तऽ से अपना ओ जाना बस। ठीक छै, छोड़। तू माय छी, तू माय छी हमर और तू साउस छी, तऽ तू समझी ने घरके हम केना चलेबै। हैं अरे हमे निकम्मा छियै, एगो छोटका कमबै छै, खेतिएमे सब पैसा चलि जाइ छै, आ तऽ पाँच परिवार छियै, सोचै नहि छी, दिमाग नहि छौ तोरा? नैहरा दिवाली है हे करैत रहै छी हर वक्त। ठीक छै, जे होतै भैडाही सब रह। आब हमरा जे छै से भगवान एहन देखी जमलबा डाही सब कर रखै छै।